आ बाप महतारी के झाड़ू मारू, बहू के करू सेवा। घरवाली के सेवा करे में बड़ फायदा छै यौ भाई। अहाँ सब सेवा करै छी ना? आय हो करै छो सेवा कि नहीं हो? कोई नहीं बजी है, कोई नहीं बजी लाज है, हम देखने छियै। अइया जते कोई है सब कोई सेवा करी है, सब कोई जाति छै। खैर उ सब सेवा करो आ नहीं करो, हम तो अपना घरवाली के बड़ सेवा करै छी, बड़ मानै छियै, बड़ प्रेम करै छियै। की कहू, वो हमरा कम नहीं मानै छै। रे दोसर के कनिया तक आदमी सोहाग राति में दै छै भरि गिलास दूध धऽ के पीबला, आ हमर कनिया हमरा एते न मानै छै, एते न मानै छै जे सोहाग राति में भरि गिलास मटिया तेल पिया देलकै। हाँ, ते तऽ हम ओ काम नहि मानै छियै, एगो काम नहि ओकरा करे दै छियै। लेकिन ई है जे बुझबे न करी, सदिखन किछु न किछु करिते रहै छै। देखियौ ना, अखन तो एलियै घर में आ अभियो न है। ये कतऽ छै उछनरपुर वाली? उछनरपुर वाली जी, ये बेटा छी। अरे बाप रे बा, ये कतऽ चलि गेल छलियै अहाँ? ये बकरी में गेल छलियै। कैला? चरना लाबो। ओ बाप, ओ बाप, ये यहाँ बाड़ी में जरना लाबे कैला गेल छलियै? आइए भंसा भंग करे लागे चरना काठी नहीं लाबै। हम अपने लैती ना। है मर्दाना भक्त मौगी के काम करो। ये माय ओ बाप, देख रे, एकर मूड़ी कटहर जकाँ पल पल करै छै। है कथी लगी अहाँ के चलिए बाड़ी में जरना लाबे? देखू तऽ पूरे पल पल करैया। आइए हम मिलाइबे त क्या रहते से कहू। हम कई बेरी कही, हम कतौ से आबी 12 बजे रात में चाहे 2 बजे रात में, हम अपने लाए। आ हम कथी करबै? अहाँ कुछो न करू, अहाँ कुछो न करू, खाली नीमन नीमन खाना बनाओ। हाँ। आ वही खाना के हमरा से पहले यहाँ खाओ। अहाँ से पहले? हमरा से पहले यहाँ खाओ आ डायरेक्ट पलंगली पर चल जाओ। कैला? हाथ में रिमोट ले लिया आ चैनल बदल बदल के, बदल बदल के खाली टीवी देखो। दूर देखाइ ले फिल्म टीवी में देखबैत रहैये। दूध तोरी के देखाइ ले देखबैत रहै तऽ बैठ बैठ के उहे देखू, लेकिन काम नहीं करू। देखै छियै रे, अपन शरीर के ख्याल करै छियै। हमर शरीर तऽ कते बढ़िया मोटाइल सोटाइल है। ये मोटाइल छोड़ देखू तऽ मोटाइल बुझाइया नहीं? नहीं चाची, मोटाइल बुझाइ छै? बुझाइ छै हाथी के छोटका बच्चा, तेसर नंबर के ननकीर भी। केहन बात बजै छी? रे पूरे राधा जकाँ सुखा गेल छी। के माय गे माय, ये सब चीज तऽ खैबे पीबे। अरे छोड़ू ने सब चीज, पहले एते के तबाक छलै, एते के तबाक सीधे जे चलित रहलियै तऽ धरती दल दल करैत रहलियै। अभी देखियौ शरीर पूरे पीपर के पत्ता जकाँ हिली छी। के माय गे माय, खाय पिए में कुछो के नहीं कमी करै छियै। कोनो चीज के न कमजोरी कहि दैयो, यहाँ लटल जाइ छी। उहे तऽ काजू किशमिश बादाम दूध दही सब चीज तऽ खैबे करै छियै। हाँ, तैयो यहाँ लऽ छी तऽ हमरा की कहै छी? आ एना करू ने, हमरा खाय नहीं, आ हमरा खाय के मोटा जाय। ये हम कारण के पता लगा लेलियै, कैला हम लौटै छी से। दुरेबा रे, यहाँ ये कहू तो कौन कारण है? सार के थुथना पकड़ के हम तोड़ देबै। नहीं नहीं, हमर घर वाली लौटे तो ओहि कारण के छोड़ देबै। कहू तो कौन कारण है? ये दूध जे उठौना लै छियै, बचियाही सब आधा से बेसी पानि में फेंट कऽ दैयै, ओहि दुआरे लौटै छी हम। हो बाप रे बे, ई कारण तऽ घरे में छलैया। आ ये पानी वाला दूध खाइ छी ताहि दुआरे यहाँ लौटै छी ना? हाँ। आ ये तऽ यहाँ पानी वाला दूध खाइ छी कैला? तऽ केना कऽ कऽ खोतै? दूध तोरी के सिंपल बात है, दूध में से पानी निकाल के खाए के चाही ना। केना कऽ कऽ निकाल? ए देखियो ई मौगी के दूध में से पानी निकाले ना निकली छै। ये गोटोल ये हरी, ये गोटोल एहि में के ओहि में, ओहि में। दुरबा अरे पानी आ डोल में दुनू मिझरा गेल रहे जे केना निकलते दूध में से पानी है ये नहीं निकलता है। अहाँ के पास भगवान एतने दिमाग देले है। हाँ ये हम एहन उपाय सोच लेलिए जे 15 ही दिन में मोटा जबै। 15 दिन में? हाँ। अरे बे कौन उपाय गया 15 ही दिन में मोटा जा कहू तो इनका अपने गाय कीन के लऽ अबै आ ई अपने दूध रहतै अपने दही रहतै खैबै तऽ मोटेबे करबै। गजब आइडिया। अपने गाय रहती अपने दूध रहती तो खुद में मोटाबे करता है। एकदम ही गजब आइडिया है। खैबी ने? लेकिन ई मना हो दे कैला ये अब हो ही नहीं दे। जखन ते गाय लदी तखन ते ई कुट्टी कटतै तखन ते ई चिपड़ी पकतै तब तो जहू जी तहू में से आधा भऽ जातै। ये अहू के भगवान दिमाग साफे नहीं देले है। आइए घास तो बुढ़िया माई काट दे। हाँ तो वो बुढ़िया ओतबो न करतै। आ कुट्टी यहाँ काटे ले। अरे वही कुट्टी के तो कुट्टी कुट्टी कर देबी हम। आ रह गेलै गोबर त कोदार लगा के फेंके देबै ना। ए पूरे हाथ लगा देबै। रह गेली कोनो काम। रह गेल की कथी? दूध खाई वाला या मोटाई वाला। हाँ तो की विचार? गाय किने के। तो जाओ हम गाय किना। हाँ जाओ। लेकिन एक बात आगे हमरे क्रिया एको गो ना काम कर सकै छी। हाँ ये नहीं करबै। आ डायरेक्ट पलंगड़ी पर चल जाओ। होतै। हम जाए छी सार जनता गाय में से गाय हम कीने के लबै। होतै जा। घर वाली के जीवन के सवाल है ना। हाँ हे ये घुमू घुमू। बुरे तोरी के जतरा के बिगाड़ी छी। कहली ये नीक गाय देख के ले। ये तो वो तो ठकरा मर्दा बाबूजी छी हमरा हम नहीं मान लेब के। हाँ तो जा। जाए छी तो। हाँ जाओ ये। हे ये ये मरिया ना। तू तोरी के यहाँ तो हमरे बिलाई काटे से ठीक लेकिन आ नहीं हमरा काटे। हाँ केहन बात बाजै छियै? कहियो काल बिलाई से बेसी हम सब गुना भऽ जाइ छै। केहन बात बाजै छियै? हमरा बुझाइत रहे कि हम यहाँ से बढ़िया बिलाइए के रही सेनुरा देने से बढ़िया। तऽ जाओ अखनो सेनुरा देबै। नहीं आ नहीं कहै छै कहे कैसे कहू। कहलियै सवेरे चलि आइ। अरे गाय मिलतै आ किनबै आ सवेरे चलि लेबै। होतै जाउ। गाय कोनो टेंट दुकान में मिली जे जब आ लऽ के चलि अबी भाड़ा पर उ तऽ गावे गावे खोजही ने पड़तै। हाँ जाउ ने खोज के लाइ। हाँ जाइ छी। दूध घर गाय लेबियै। हाँ पूरे दूध घर लेबै। के माय गे माय आ तऽ अपने गाय रहतै खैबै तऽ मोटेबे करबै। ये ना करै छी मर बाबा चले गाय कीन के अबै है ताले प्लेट में फूल तूल धऽ के सजा लै छी। आ तऽ सीधे परिछ देबै बड़ सुंदर लगतै। हौ केकरो गाय बिक्री में छौ? हौ केकरो गाय बिक्री में छौ? मर कोई नहीं बोली छे। हौ केकरो गाय दुरबा रे बैग लागले रहे आ बिजली कतऽ से करे के गेलै। ए अरे बा रे छौरी सारी इतने बढ़िया लड़की हम लोग को ये देखने चली बाप जिंदगी में। अरे बारे पूरे सूखा जगह पूछ रहा है कनका बजाई है गाय तक की नहीं बे करते सार लथरा होती तब तैयो बजाबै छी हिम्मत बांध के। लड़की वाला बात है छठ परमेश्वरी गोर लगे छियो तू ही साक्षी रहिया। आ काली हेलो हेलो हाय राजा ने कपड़ा देले बोली सुगा जाका बच गजी हेलो सारगिन का नाम पूछ लिए बड़ सुंदर लगी। यार मन करी देखते के देखते पूछबे करी जी अकाली कथी नाम है? कोयला से आय। हो बा हो लथरा है हो दादा सार बड़ी जोर से बजी छे। ए नहीं नहीं कहू ना अकाली कथी नाम भेल? जरूरी है ना हमरा नाम सा? रे बा रे बड़ी ऐठ ऐठ के पिस पिस के बजै छै। हाँ ये जरूरी है। आ कहू ना कथी नाम भेल? बिजली। ओए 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 रे तही से तऽ हमरा करेजे पकड़ली। हे कहि दै छी मुँह सम्हार के बाजू। गलती बजा गेली की? सुन ना एमहर आउ ना। कथी? अरे बा हमरा बुझाइया ई जे जनम लै तऽ एकरा मुँह में हाथ के जगला पे घुसिया देतै। जब तभी बेसिए जोर से बजै छी हो बाबू। आ कहलियै कुमारे छी कि बियाह हाल? कैला ये ये कहू ना। कुमार छियै। कथी भेल? आ कुमारे छियै। हाँ ओना हमर बियाह भेल रहे। बहु कुमारे राति में मरि गेल। कुमारे राति में मुँह बनी मरि गेल। जमाइये आइए मुँह बंद नहि करै की कहू। धामी लगेली, डॉक्टर लगेली, गोली लगेली, तैयो न मुँह बंद करे। बाद में एते मोट के मरुआ के रोटी पकड़ देलियै आ डिपले मरुआ के रोटी लोल पर साटि देलियै। तऽ बंद भऽ गेलै। ए बंद भऽ गेलै कि खाइते चलि गेलै। जमाइये सचो के मरि गेल। तऽ झूठे के कोई मारे है? नहीं नहीं यार झूठे के मारल छी कहियो से? नहीं कहले आइ काल्हि के लड़का सब रे बड़ झूठ बाजैत रहै है। तऽ लड़का सबके कोरी फूटल रहै छै तऽ झूठ बजै छै बड़ा ना। आ हम ईमानदार छी कहलियै अथी पूछू एगो बात और। पूछलू। एक बात कहू, अहाँ जे बाजै छी ने तऽ सातो पता हमरा बहुत जगह मुँह बदल आगे। जमाइये हे कहि दै छी ओहन बात नहि बाजि सकै छी हम। नहीं नहीं एगो बात के झूठ मरि गेली। सातो पता है हमर बहू के मुँह ओहि जगह जेना बुझाइ छै हमर बहू ऊपरी से चलि आयलै। कहलियै एगो बात औरो पूछू। पूछलू ना। कहलियै हमरा जोरे बियाह कऽ लेब। बियाह? ए मुँह ढंग से मुँह सम्हार के बाजू। हाँ बियाह करे के कहै छै थोड़ी ने जोहर खाइ के कहै छी। हाँ तऽ सुनू कहलियै कथी सब हबे? अरे वाह देखिए आइ काल्हि के छौरी सब सार पैसे पर भगै छै। एगो दू बौआ जोरे बियाह करे के लगे थी कथी कते सब हबा सार कथी दू गो बियाह के लोग झूठे फूस बोल के करी। सच बोलते तो एको गो ना बियाह होते। रहल 4 कट्ठा जमीन त अगुआ तक लगी लड़का के मुड़ी पर 4 बीघा पड़ी। एकरो जोरे हम झूठे बोल दै छी कथी बियाह। ए सुनू ना। कहू ना। कथी कहली हमरा कथी सब हबा? हाँ ए ई रोड देखे छियै? हाँ ई रोड हमर निजी जमीन में है। जमाइये सब चके ए त झूठे के लोग सब के ओहि नंदे देने छी चले लागी। यारो घर घरारी सब है। ए कोठा वाला घर। कई गो? 4 गो। 4 गो? एगो सुते में महिला टंगरी घुसिया दै छियै, दोसर में ई हाथ घुसिया दै छियै, तेसर में पूरे मूड़ी घुसिया दै छियै आ चौथा में जे बाद बाकी धर बती से घुसिया दै छियै। जमाइये तऽ कहलियै सब के तू हैबे कर। ए धनिक बनी छियै हम अपना गाँव में सबसे बेसी धनिक हम ही बुझि जाउ। आ कहलियै टॉयलेट हबे? अरे बा ओहन बेचता मर्दा बाबू जाइ छै। नहीं ये हे आइ काल्हि नहीं नहीं चुप नहीं आ बड़ बदली आ ई बात कह के हमरा दिल पर सीधे आरी चला देली। एक बेरी ओते बड़का बेचता मर्दा बनै छियै। ए 2 गो टॉयलेट। 2 गो? एगो घर में एगो खरियाना पर। खरियाना पर के टॉयलेट के मुँह आ आहा के मुँह सातो पर। ए हम तऽ खराब नहीं छी जे कहि दै छी। नहीं नहीं हे हमर टॉयलेट के मुँह आ यहाँ के खाली ना ये ना के हमर टॉयलेट जे दूरा पर के है बुझाइत रहे छै टॉयलेट के ते भूखाल अही जगह रहे छै मुँह बने ना के। हे हे मुँह सम्हार के बाजू। हाँ ये तो अब अहाँ के मुंह हमर टॉयलेट जका हम मुंह कैला से मारू है है कि न करी के बाद टॉयलेट जका अब टॉयलेट जका है टॉयलेट वाला अहाँ के मुंह अहाँ छी आदमी जका खाली ये देवे दूर लगी टॉयलेट जका अहाँ कहू निकाली कर बियाह। हाँ कहलिए सब कतु हैबे है ना। कहलिया बियाह करब से कहू ना सब कुछ होई केते अहाँ पूछी छी हमरा से। हाँ, तो कऽ लै छी बियाह चलू ना। अरे सर देखिए हंसिया मजाक में पटियली आ छौरी पट गेली। अब कते जाओ गाय की ने यही गाय के न जाय छी घर आ गोसाई घर में बांध दे बिताले। सुन ना। हाँ तो ये ना करू ना चलू ना छठ परमेश्वरी के घाट बनेने है वही में की करो डुबी मारो आ माला फेर कर ले मल्ले फेर ताले कुछ दिन लागे माला फेर के बियाह कर लू आ बाद में जब 10-12 गो धिया पुता भ जतै तब से नुला दे। आ ये सचो कहै छियै? हाँ हाँ तब बियाह कर ले। आ कहीं बीच रास्ता पर छोड़ देली तब? ये बीच रास्ता में कैला काट कर के छोड़ दे। ये माय गे ये केहन बात बजै छी? बात नहीं बुझली मतलब नहीं छोड़ विश्वास करू ना। हाँ ये तो चलू ना कऽ लै छी। अरे अल्लू लू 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 आ लू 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 हमर बाबू हमर सोना हमर चांदी हमर चादरा। अखन तक मर्दाबा नहीं आले गाय कीन कऽ कहियो नहीं हमरा छोड़ के एते देर रहै छलै आइ केना रहि गेलै हमरा तऽ बड़ डर लगैया। वाह ओकर लगे के मुंह देखैयै ओकरे आवाज जाइ छै। आइए की परब हमर गिर नहीं परब चलाइत रहलहुँ बुढ़िया। कैला चला चला मुंह धोइ पइलिया। हाँ अपने मन चलाइत रहल कैला अब कैला के चलाबे ही लोग के अपने मन चलाइत रहल न कैला जा गाय कहिया पूछे दल की हो दादा आ गाय गाय दूर पर है दूर पर हां दूर पर गाय है त कैला निरा कैलिया ए नया गाय हरेक देते। आ कहलिया एगो बात गाय के चारू टांग देख के लेली कि ने? अब्बा एकरा दुइये गोरी कथी बुझू न चारू टांग पूछू न चारू टांग। हां सातो पत्ता गाये जका कैला गाय न होय गा गा गाये होय। आ कहलिया गो गो चार गाय लेली कि ने? ई गोर है गोर हां ई गाय गोर है हाय गोर होय के ऊंचा ये गाय जो तो गोर हो बाबू को दिखई दादा के माय गे my हमर घर वाला बुझाय भंगिया गेलै ये आज जा गाय के लेने आ गाय क्या हां एना करू ना यहाँ वही में घूम जाओ आ यहाँ के बंद कर लू ये आके देखते ते गाय हरक जतै हमरा देखते त हरक जतै। अरे नया मांजा नया आदमी के देखी ते हरक जाय होते त घूम जाय। हम गाय किन के लबत वाली सारा रास्ता पर कई बेरी निवरा देलक ढाई मार देलक। ये एते बड़का बड़का सीख एते भूरो बगल होती आ एक जाय गेलै देखू पूरे वही द्वारे के जा वही में घुस दे आंख बंद कर लू दूध गर हाथ कि ने? ये दूध गर होय तब जा लाउ तो लाउ का हां के माय गे ये ये के खोल ये आज आंख खोलू भगवान करे आंधर भ जाए कथी? हां खोलू खोलू ना जबाई गे आइए आय ई त कनिया है हां कनिया है सेनु टुकड़ी खैले है सेनु टुकड़ी खैली जबाई गे हाथ थपथपाबै गे की कहू नहीं करैत रहली नहीं करैत रहली ओहि गाँव के जन जात सब जबरदस्ती पकड़ के करा देलकिया। कथिया कथी करा देलक जबरदस्ती? ये हमरा नहीं कहा ये जमाई जमाई जमा टेंशन करा दिल के गांव के जन चाचा हम कहत रहली कि हमरा बहू आइबे करे बहू आइबे करे त कभी कहत कि 2 घंटा पर कर लियो राखल पोता धिया पुता चले जा हाथ पकड़ा देलकौ माया लागल एकरा पापा गे माय गे माय गे मीठ मीठ बोले बोले चले हमरा सब बियाह करे के भाई सौती सा अब छोड़ू ना हंसी मजाक में करा गेलिया आइए ई क्या हबे ए बाप रे बाप तू केला बद जगे छोटकी आया तने पूछो चुप लगे के तोरे नौकरनी है नौकरनी हाँ। ये नौकरनी ये गिलास पानी लगाओ बता सौती बात के नौका छे जब पानी लगा दियो ए सौतीन मुंह संभाल के बाज या साउथी चुप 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 या साउथी के का घो काटो तो घोगा में से लोल बजाबै छै आई के साउथी आई साउथी के जे तू गाड़ी पर छी के साउथी तोरा बाबा के लोल में जाके खैक दियो के साउथी राखल पोता उन्ने दोसर बियाह होता के आइलेगा अच्छा है ना बाहर का बाजे जा नहीं नहीं एगो बात हम पूछै छी मौगी उ आबिते आलू के दे चलि गेलौ दे दे हमरा नहीं नहीं तोरा काम धंधा कोनो दोसर आउ कि न से कहता जमा जमा जब सवेरे सवेरे के चले मोगी काम नहीं करे सवेरे सवेरे काहे चले अभी जाओ जो पिछाड़ी में कोबी कमोगा हम नहीं जाबो नहीं जाबे जाई पतो हम नहीं जाबो चुपचाप बस सौतीन के घर पर ए नहीं सौतीन बेसी बाजै छी आइए एने आओ त कथी? हां त कछली वाला हमर बियाह भेली मर गेली घर वाली मुंह बैठ गेली बाबा बाबा मर गेल चुप नहीं जाए चुप ना मर गेल रहे बड़ तू तूरी सारा पर से उठ के चल हां त फेर एकरा सारे में भगा दू सारे पा हां ओए साउथी फेरो चल जो सारा पा सारा पा सारा पा चल जो ना तो साई के करे के खा जाबे बागरा कर फुटा खोया कोना कर रही का गे सौतीन गे कला हमरा साई के मार नहीं राख सकली के सौतीन जा सौतीन के हम खानदान के छे जा बाप माता नहीं बियाह करे के त हमरा साई के ए सौतीन कला चले घर में कथी भेली सार के बेटी ठोक पटकी नहीं तर कनका छोटकी छै कन के देर भेल वाला तिनका बर्दाश्त करे हम तो बात मिलाइए रहल छी आइए त हमरा गाड़ पर एकदम छोड़ दिया आई सौतीन के निकाल घर से ये आई सौतीन के घर से भगाओ अरे भाई के खा गए अरे भाई के खा जाबो तोरा पूरा खानदान के खा गए छियाई तोरा पूरा खानदान सब कुत्ता के खा जाबो गे के भाई के तू एकरा पूरे खानदान के को आ तू एकरा पूरे खानदान के को दुनू मौके मिल के घर वाला के बचा के रख कोई फुटा भाग कर दुआ बचा के रख ना काम लगताऊ तोरा सब छुछुनर के बचा के रखबो देवा तो घंटा लागे बियाह कैले तू कला आइले फटियाई हमरा तो हम लागी नहीं आइले बच्चा दुनू जे भाई बहिन लेखा झगड़ा कर छै त चुप चुप ये ना कर ये ना कर दुनू को मिल के रह तू हम नहीं रहबो सौतीन जरे मिल के के मिल के रह जो ना इतिहास में नाम लिखा जताओ कति उ छंदरपुर वाली देखी अपना सब दिन जोरे मिल के रह छै हमरा नहीं हमरा लिखावा के चुपचाप ओइ भचिया ही के निकल त ए लोग बचियाई तोरा लोग चीर देबो के उ चटकी तो ओकरा छोड़ दी अब तू केला फटर फटर लोग चुप ना नहीं हम केना छोड़ दे कहू त सार के पोती नहीं तर हां एमर अच्छा एमर सुन एना सुन तू एमर नहीं हम तोरा काजू से बात सुन तू कुछ दिन लागी नहरा चल जो कुछ दिन के बाद रे बात कुछ दिन लागी नहरा चल जो आ ई जे पुरान भ जतै से फिर तोरा लऽ जेबो रे कही बा मौगी के कभी कपड़ा बुझै छै जब पुरान भइली त नया किन के लैया तू तोरी के तो मिल के रहना हम नहीं रहबो न तोरा जरे रहबो आ न ओइ सौतीन जरे रहबो तोरा जोरे के रहतु के सौतीन ये भगाओ ना एकरा घर में बाबू बाबू की केना करै छै गे हमरा तऽ सार माथा चकरा ये कोन करम कऽ लेले सुन कोनो करम तू कर हम नहीं जेबू देख एना कर कह हम तोरा रे बा संपत्ति। हाँ। तो एक मिसिया ना देबो, कथी का संपत्ति के? नहीं देबी? नहीं देबो। नहीं देबी? एक मिसिया ना। तो ठीक है, जाके पंचायती में पंचायत बैठाइबा आ तोरा बाप केस करबो। ये 5 जना तोरे बाप रहो, हमरा 5 जना चिन्हबे न करेंगे। अभी के 5 के हमहू चिन्ह छियै। ये खून ने को दे दारू के जे दाम देबी न बोतल, ये खून से रुपया भारू फैसला हमरे तरफ करतो। सही कहै छै। अखन के 5 सब बिकाउ हो त हम 5 ला यार छोड़ दै छी। अच्छा जा। अब सीधा जाबू थाना आ वही के निवेदन लिखाइबो तू बहुआ के, आ तब पुलिस के कहबो जे हमरा रहिते हमर घर वाला दोसर बियाह कइलकै। बाप गए। आय। डायरेक्ट पुलिस के धमकी दी। तू बहुआ के केस करियो। कथी कहले जाय दियौ ना? कैसा जाय दियो ना, पुलिस मार तू पहले दर्द हो तू 9 महीना के बाद। अये मारतै? नहीं तोरा पूजा करतो कतू भले है कतू कति 2-4 गो बियाह एवरो कर ले। तू बउआ के केस लाग जाई तो पुलिस ने गतरे गतरे मारी। हाय की विचार देबे फाटकी ना? तो दुनु परानी विचारो ने करे देबे। भाई भी लाग जतो। ये कथी कहै छी? ये हम कथी कहै छी? हाँ। जे कनिका जमीन खोटि कऽ दऽ दियौ। हाँ देखियो देखियो कते उत्तम विचार है। देखी गे कथी कहै छै कि दीदी के कनी मनी दऽ दियौ। कनी मनी कते? अब 4 कट्ठा है ना तो 5 धूर ल ले। 5 धूर? हाँ। रे कोन फूटा हमरा बाप दहेज में 3 कट्ठा देले। ये ये ते दिन दे ये ते ये ते खाए ले से कत्ता से आलो। हम कुछ नहीं जान छी तू देबे या धाकी नहीं? नहीं। तो चल लियो। अब आ के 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 रुक ना गए पर तू तूरी दे दे। ये दऽ दियौ ना तो। दे दिए। हाँ, दऽ दियौ। 4 कट्ठा है ना तो 2 कट्ठा ल ले। आ घर? अब घर लगे कथी करबे? नाच करबे? हम के करी? जो कोनिया वाला घर लगे। कोनिया वाला? हाँ, गोसा। चल लियो। जा, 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 गोर लगी छी, गोर लगी छी। गे, घरो मांगी छी कोटा वाला। ये तो अपना सुन कत रहबै। तू, तू, तू नहीं था। अपना सब का दिला पहले ये बचवे से उपाय को तो अपना सब साल बेकार है एकरा जुड़े। ये सब बढ़िया हम गाय के लड़की किन के साथ कौन झमेला में पड़ गेली के फंस गेली। ये तू कोठा वाला में से एगो रूम दऽ दियौ ना। जे तू तूरी के कहली ने एगे तू चुप चुप सर लग तू हमरा फंसबाइबे। आय दू गो लग दू गो। हां हां याद मंजूर। याद तब मन खुश भेलो ना। हां ये अब करे जा बाप के मसाला पीस के चाट क। हम कथू कर? अरे कहलो के के ओकरा से पीछा छोड़ै नी। ओ ये एना करू चलू अपना सब 2 गो कोठली में सीधे जाय से। हां चलू। अरे रे कोन फुटा कत जतरा बाहर कला टोकला। नहीं नहीं जतरा पर तू टोके वाला के अखने जतरा बनबै छै त तखनी अखन त असली संपत्ति फाटी दे है। असली संपत्ति? हां। अगर ये आप घर में कथी जो असली संपत्ति फटबे सब चीज तो फाट के ले ले। नहीं सुधाई है कथी? अब तू कथी चले करही बात तोरा नहीं फटबो हमरा। हां रे बरे हमरा हमरा फटबे फाट फाट के ना के फटी के फाट फाट। जा सौती। हां के सौती। लोल पता डिबिया सट सट मारी छै त केना फटबे त फाट। गे यो कहे वाला बात नॉर्मल बात है। घर में हो तू हंसुआ धइ ले ना बीचे बीचे चीर आधा हमर आधा तोहर। आ ये सही वाला बात कहिए के my गे सारी तो एकरो से थुथुर है। हे हम कटहर छिए जे बीचे बीचे फरबे। आ ये तू के बियाह कइले छी त ओ ना के फटाबै ना। आ ये मत सुन राखल फुटा ये मत सुन। सार सिटिया बिलाई के बेटी में तो गोटा मोबाइल के पोती। नहीं नहीं ये ना फटतै। हम फाट दै छियै, हमर फाट से मंजूर रहतौ? हमरा मंजूर है। त ये फाट छियो। फाट। एना के बीचे बीचे हम चिन्ह लगा देलियै। एना के के? हां ओइ साइड के ओकर एहि साइड के हमर। हां सारी फटान हमरा मन पड़लो। एहि पठान में हमरा कनिको न दुखा। तोरा मन पड़लो के सौती? हां के सौती। हे गामे गामे घुमल होइ छै देहाती। हाँ हाँ। हम जाय ए एगो औरो जे रहतै। ये सब दिन केना हमरा कतल मारली गे? बाप आय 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 आय। ले। घंटा ले। आ ये तो हमरा साइड के मारी त ओकरा के छोड़ दियै। तू केना मारी जगह? त हमरा साइड के मारती त हम छोड़ देबा। यार हमरा साइड के चक्कर में छोटा हमरा अकेले लगी ना। त तू तू का बहुत तोरा अकेले हो ना। भाई सारा में नहीं अपनी पटाने में नहीं चाहिए। चोट लग गेल। चोट नहीं लगी तो चलो आई हमरा बड़ा घर में आराम कर। आई हमरा वाला। आई हमरा। दादा दादा ओ दोनों बाकी पटाई पटाई के मारे ओ कोई बचा लाओ बाबू बाबू ओ कौन करम करा गेली हंसिया मजाक में। चोट लग गेल। पटक पटक के मारे जिन्हें चोट लग गई। हे गोर लगे छी, माफ कर दो हमरा। ओ बाबू बाबू ओ बाबू बाबू चिरा गेलो दादा दादा ओ चिरा गेलो बाबा ओ चिरा गेलो ओ लंसा ओ दोनों मौके चिर चिर के मारे हो दादा ओ बचा जाओ बाबू गए गजब की ऊ नहीं बुझी है और तोरा एते प्रेम से बियाह के गेलै तो तू नहीं बुझी क्या? आ ये तो हमरा के छोड़ दम छोड़ दियै के मैं गे ये बड़ जोर चोट लगी है। अब बड़ी जोर से मारबू हम सार के बेटी थुथुर भी नहीं तो कहू तो एते प्रेम से बियाह के गेलै सीधा दोनों कभी जाओ हम ये दोनों कोनो सरिया के गर्दन पकड़ ली है। कैला से अहाँ बियाह कर गेलै त यहाँ ना अब मारा कान के जर में गिरा हम आपके ना रखबो। बियाह कर करा ले लिया। बियाह के गेलै त कभी हमरा फटाए लगी तो कहले से तू तू बियाह तो फटाबै ना। जो ना के हमर मौसी अब तोरा नहीं रखबो। रे सारा दुआ बियाह कर के हमर जिंदगी खराब हो कता हमरा तू भग बिछरे। त बियाह मात्र कइलो जिंदगी तोरी ना भी खराब भेलुआ। नहीं रे हम नहीं जाय वाला। ओ बाप पर भारी पड़ गेलो दादा एक दिन में हमरा ई हाल है सार जीवन भर हम केना रखलो बाबा गोर लगी छियै चटमिट परमेश्वरी ए सार नदनी के एहन बुद्धि दियो जे भाग जाते हो दादा के गोर लगी छियै जे हमर दीदी चल गे। रे सारा दुआ ले जाय छियो करे यार बियाह। सुनबे रे दीदी कैसे माता चल गेली हो बाबा चल गेले ना करे छी की सारब केहनो त छोट के भगेलियै अब जाइ छी जेठकी ला हे भगा दे भगा देलियै त हम कथी करियौ? आ कहलियै आब अही जोरे रहब। कैला? अहाँ कते सुन्दर छियै। तू कते सुन्दर छै। एगो बहु घर में छलो आ दोसर उठा के लए एलै ना। ये होशिया मजाक में बियाह चली भ गेल। नहीं नहीं हंसिया मजाक में तो सबका जिंदगी बर्बाद कर देबी। अब छोड़ ना भाग चले वही जोरे रहब। हां बोला तोरा जोरे तोरा ले दादा दादा जेना देव मोके छोड़ के गेलु हम होने ना बोले। ओ बाबू बा ओ पेरू तो डर दादा ओ बाबू बा यो भाई साहब ये सब करम करम त करम तू को बियाह नहीं करब नहीं तो हमरे जाका गधा पर बैठ के मार का गजब की गए।